मौगी दू क्लास कनि पढ़ि नहि लैए, घमंडे से बात करे, घुरि फिर के खाली कहलक नहीं रहा नहीं रहा, खाली नहिरे पर चोट दैया, खाली नहिरे पर चोट दैया। कनि दू क्लास जब पढ़ि लेलक ने तऽ कहलक बड़का हम विद्यार्थी बनि गेली। नहियो टा के बात जे होइ है, एक मौगी खाली नहिरे चलि गेल। कनिको टा के जे कहली ई चीज बना के दे, ओहुला कहलक जाइ छी हम नहिरा, जाइ छी हम नहिरा, खाली धमकिए देत नहिरे के। नहिरा में कथी लटकल है नहीं लटकल है समझे में नहीं अबै। खाली कोनो भी चीज होइ तऽ खाली नहिरे जाय पर नापन धुना। बाबू भूख लागल। भूख लागल तऽ हम कथी करियौ? मतार तऽ भगलो नहीं ना देखै छी। भूख लागल तऽ हम कथी करियौ? हमरा ये छोड़ि गेलो दुनू दिमाग खाय ला। बेसी हमरा तंग नहीं कर, बैठ जा चुपचाप, बैठ दुनू बैठे। बाबू बसिया रोटी नहीं है। नहीं है बसिया रोटी। आ बेसी हमरा तंग करबे ना तऽ मतार तऽ गेलो ओने रे, हमहूँ छोड़ि छाड़ि कऽ दुनू के चलि जेबो ससुराल। तू जेबो ससुराल तऽ हमहूँ चलि जेबो मामा घरे। आँय? तऽ हम जेबै ससुराल तऽ तू जेबही मामा घरे? हाँ। हँ ले चुप, जइहे मामा घरे, पहिले दुनू गोरा जो एकटा सलाइ कीन कऽ लाग आ तब जइहे बादमे मामा घरे जइहे। जो सलाइ कीन कऽ लाग। ई तऽ मौगी चलि गेल, हमरा खानो तन नहि बढ़िया छोड़ि छाड़ि कऽ चलि गेल। पहिले चाउर धरतै कि पहिले पानि धरतै कि पहिले हरदी धरतै भातमे कि नून धरतै? पहिले नूने बुझाइ पड़तै, पहिले नूने धरऽ दे। हाँ एगो सगाई दा आके। एकटा नहि है बौआ, ले चॉकलेट ले, 3टा 5टा भऽ गेलो। बाबू लाख लाख। आ फिरता अरे बा चॉकलेट लऽ के एलियै फिरता में, आ ढवा नहीं देलको फिरता में? अहाँ। कथी कहलको दुकानदार? ढवा नहीं हुए, चॉकलेट मात्र होई फिरता में। हाँ। फिरता में देलको कि चॉकलेट किन कर लिया? फिरता में देलके को। दुकानदार के कथी डर नहीं लगे छै फिरता में देतै? ये डर ओकरा ढवा नहीं छलै फिरता में देतै? कहलिए गो। ई 3 रुपया दे रहे, 3 रुपया लगे काम तो दोसर नहीं होती। 3 रुपया लगे तोरे काम हो कि तोरे काम है तो तू चॉकलेट खाई दुआरे दुनू दुनू छोरा छै, दुनू भाई मिलकर तू चॉकलेट वही दुआरे तू चॉकलेट अनलियै की? रे सोनुआ मनुआ कतऽ छै रे? कथी करै छी रे? भरि दिन टिकटक पर ई दुनू दुनू टिकटक पर। ए कंध न तोरा न हुसे हटे टिकटक में देखै छी। आँय ले जो नहाई, गर्मी लागि गेल नहाई लागि जो शैम्पू लागल, एगो शैम्पू लबिए आ 17.5 गो रुपया फिरता लेने भी है। बात बुझलिए ने? कथी कहबी दुकानदार के? एगो शैम्पू आ 17.5 रुपया। हाँ, चॉकलेट फॉकलेट तो तोर लगे भी है, बाद में 17.5 गो रुपया के में फिरता और बाप मंगल कर ले जो। एगो शैम्पू दा तो। एके गो शैम्पू लेबही? हाँ। फिरते नहीं बड़ू 2 शैम्पू लऽ ले। हर बाऊ कहल कि एक एक गो मारते तो। ले न ले, नहीं मारतो, लऽ ले, नहीं फरक पड़तै से। वाह। एक दू तीन चारि पाँच छओ सात आठ नौ दस 11 12 13 14 15 ले खाके 15 गो चॉकलेट 20 रुपया भऽ गेलो। आ ढोवा नहीं से खाली चॉकलेट दै छो। फिर तऽ लऽ जो, नहि कोनो भोरे भोरे अबै छै फिर ता नहीं लऽ जो, नहि कोनो फरक पड़तै जो। लाओ शैम्पू। जा दू गो लके लिए तो कम से के गो लेबला। दुकानदार अपने दऽ देलकै। तो ले ले ला फिरता ला तो आ ढोआ तो फिरता होतो ना ला ला फिरता ला। ला। जा फिर चॉकलेट तोरा दऽ देलको रे। ओ अपने दऽ दे। वो तो फिरता नहीं छिलो वो दुकान में से चॉकलेट लगे लिया। ओ अपने दऽ दे। ले ले चॉकलेट धर ताले वो ये हम नहा के चले छी हम फेरो। ले ले धर दे चॉकलेट। रे चॉकलेट कहाँ हो रे? चॉकलेट कहाँ ला तो दुकान में जाई या हो चल दुकान में चल चल दुकान में चल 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 चल। दुकान वाला हो एगो रमपम चाउ चाउ दह तो 20 वाला ला। ले ले। और किछो? आप नहीं कुछ चाउ चाउ क्या रुपया वाला? 20 रुपया। 20 रुपया ले ले पकड़। 5 रुपया 6 7 8 9 10 11 12 ला सर 13 14 15 16 17 18 19 20 भलो 5 रुपया आ 15 गो चॉकलेट 20 रुपया भेलो राख। ई की लैंग करछ हो? उ ढौआ लेबे हमरा चॉकलेट कसला देस? ढौआ लेबे हम। ई लैंग फैंग कुछो ना है, ई तोरे देल ई पैसा है। पैसा 15 गो आ 5 गो 20 गो रुपया भेलो चाउ चाउ के। लैंग फैंग नहीं कर, बेसी लैंग फैंग नहीं कर, हमर ढौआ लाब नहीं तो चाउ चाउ लाब। हमरा अपने यहाँ बहुते चॉकलेट देखे छ, एक डिब्बा पड़ले है यार। तोरे देल ढौआ है ने ये दोनों बच्चा चिन्ह त अथी सलाइ लेबे आयल त 3 गो चॉकलेट धरा देलक। शैम्पू में कहलिए जो लाग त ई चॉकलेट धरा देलक। त तोरे चॉकलेट खुंटा के जमा के रखने छलिए घर में, तोहर चॉकलेट ढौआ भ गेल। आ उ चॉकलेट हमरा लग जे होल त कथी चॉकलेट भ गेलै? आ उहाँ त ढौए भेलै ने। कथी चौदह छीन के देखा त कथी तू बुझै छ? अरे गे तू बुझै छ? 14 छीन के देखा त कथी? चल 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 त चल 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 ढौआ राख त अपन चॉकलेट राख। आ एहन काम धिया पुता के ठके वाला ठक बुद्धि नहीं करिय, से डॉलर भजा के रख दुकान में, आने तो दुकान बंद करके रख। चल चल चल। हो रुका रुका नहीं हेतौ। कथी रखा ना कथी ला नहीं होते से? केना हेतै? केना नहीं हेतै? तोरे देल ढौआ है ने। रुकन कत जाइ छै आप पैसा लाबो ई नहीं हेतै, उ केना हेतै? केना नहीं होते? तोरे देल पैसा दे केना नहीं होते? सोचे के नहीं होते। चल चल नहीं हेतै काना चल नहीं तोरे देल पैसा नहीं, पैसा है नहीं हुआ। चल रुकन हो सुन हो एना नहीं हेतै नहीं चॉकलेट केना नहीं ढौआ हेतै? लाबो ना। तोरे देल ढौआ है ने ये फिर तक तू भी चॉकलेट दे चल चॉकलेट तोरे हम देलिए ना रखा ना बेसी लग नहीं कर। चल चल रुका ना रुका ना एने नहीं हेतै। 2 आदमी के हम बैठेबो फेरू अथी कर। 2 आदमी के बैठावा छै 4 आदमी के बैठाबो, ऐसे मतलब डराए वाला नहीं छियै। तो अपन ढौआ तोरे गेल ढौआ रखा आ हम सब चल लियो। चले चल आब रुके वाला नहीं छै। तू 2 आदमी के बैठावा छै 4 आदमी के बैठाबो जो तो फरिया लेबी। चल झुर्रे तोरी के उ त हमरे चूना लगा के चलि गेल। ले आब घाटा लागि गेल त कथी करियै।